एक्शन। ठेल ना बेटी गाय। हौला न ठेलबे करै छी ना। बिकाइबो नहि करे है किया लगली केकर मुंह देख लेले हँ। केकर मुंह देखबै से लिए अब जकरे मुंह देखबी नहीं। तोरा तऽ और रही ने, तोरा तऽ कुछो नहीं रही फुराई। हां चला ना चुपचाप। दिमाग खराब कर जाए भाजा लई जाब ये ये हमर ले थमकी के भाजा। हाँ या भाई जाय जा चल दिमाग खराब भ गेल। बढ़िया नहीं भेल एखन तक हमरा। मुंह डालो। कथी है? नेमो चटा दे कनी बेसी लागे। कथी नेमो नेमो लै छी कहाँ दूना भाजा लू ओहिमे गाड़ि कऽ देब पूरा नशा टूटि जायत। ओन्ने रहू जे कहि दै छी। ए जवाना कैला करै छी? तऽ हमरा साइकिल पर कैला चढ़ै अबै छी? बेकार में राइफल पर नचबा देबै हमर टोले। दू दू बोनी बोनी भेला? नहि भेल। नहीं भेल है। लेबै ताले नेमो कते के बना दू? 50 से 50। 50 रुपया के? जी। गई भाग मार ना एकरा गई। हौ जा ने नी महा। बौआ बात बुझना, हमरा नहीं भगो पूरा भाजा मटर चटर सब बिका देबो हम। ये दहिया के बेचबा देबै? हाँ बेचबाउ ने तऽ बेचबाउ तब अहाँके हम फ्रीए में खिया देब। पहिने एगो तखन का यानी हम हट के रहा। आइ में नहीं भीड़ नहीं तन भूजे में घुमा घुमा के खा जेबो। बेचवा देबै ने अहाँ? अथी नेमो के एगो फाड़ा तोड़ के लाउ तऽ। कैले? बड़ हिली छिके सार। बाबा की बनी हम दूर भाई तऽ जल्दी बनो ना। 50 रुपया सार। के बना दै छी। कह देबो उल्टी मुंह पर। हे, मागे। मार बनी। दार तू मुँहे पर चलबै छै हाथ तक चल। नहीं चलबै छै। चलबै छी ने बना बना दे। दो। 50 रुपया के कल के ने बेटी? हां 50 रुपया के। खेबै? तू खेबा? नहीं हमर बाप खिए तू जो घरे। देबो खा लेना खा लेना खिए तो। खेबै तऽ खो जल्दी बटेट का मुना है। खेबै? खाय के मन तऽ है, पैसा तोरा दिया पड़तै लेकिन। हम देबे तू खो ना। कते खेबै? पूरा मुरही खेबै? देखी हाय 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 पकड़ तक गई। अस्थिर से रहब कि की मतलब है कि हम सब जाओ? लाओ ताले उ मटेरियल बाद में दिया उ एला। हौ, भुजा। कथी हुए? ओ ढकना में के। कोई ढकना में? ई कथी ई? ओय में बनाबै छियै। नून बनाउ न मिरचाइ रे हरदी सार, बुकनी देबै तब मरि ने। जायब हम। भैया। ए दै छियै कैला ओकरा कर जरा। धनिया पत्ता बड़ कम के सुंघाओ से कनी। धनिया कैला तोरा नाक में ई घुसा दै छियै मिरचाइ। घुस नहीं धनिया धनिया। दिमाग खराब करै छै। पत्ता ले गेले। ले बेटी ले जा ले हे अखन जते मन है खाइ के तऽ खो अखन दारू खो पी। खो दे खेबा? खाइ हम और बना दिए और क्या हमरा चाही? उ 50 रुपया के छलै बुझलियै? आओ खो खो। नहीं आब नहीं जाइ छियै। 100 रुपया टोटल भ गेलै। हाँ, 100 रुपया पैसा भेलै। दैये दिहो। हम बुझै छियै। चल रे बाप रे बरजार भगल कहै छलियो नहीं जेबे चौक पर। गई भूजा वाला माय किन देना भूजा। कि नहीं होतै? ए, माय जे किन हमर देना भाजा गई। खराब रे। बेटा बेटा देखी साइकिल के। किन देना गाल। नहीं है ढौआ नहीं किन। किन देना। ए हाय ले ढौआ अपने दे ए पेन बेटा के। दै छियै केना? दाई दाई सार ये सुनो ना लगने किन पर दे एक छियै? ना पेन तू खा मौसा के के मुंह गई बेटी पैसा जोड़ैत रहियै। मुंह भागो समोसा सन के मौसा बन छै दिउ ये कन का दे। बोले ठुस दी रे भूसा में कला कला सटल जाइ छी ठेला के उल्टा देती। बड़ गई बेटी छोड़ि दही ओकरा सबके। हैं ये दियो तो हमरा हाँ बेटी गेलै के। दै ये मैं छियै। पानी पूरी भैया ले हाँ एकरा भूलने वाला दै छियै। भुजा दियो। ये देखी। अर्जुन ये हमरा पानी कुछ पूरी खिला दू ना। क्या खाइएगा मिस? भूजा खिला दीजिए ना। कितना खाइएगा? खाइए ना पूरा ठेला ही खा जाइए, पैसा का कमी नहीं है। माँ कसम खिलाएंगे दोरे दो। ला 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 ला। मुंह में भी ठूस दो कान में भी। कैला ओना बजै छी अहाँ? हमारा भौजी है साला। हमहूँ बुझै छी भौजी है ने। काहे तुम्हारा जल रहा है बदबू आ रहा है? ला ला। बदबू अबै अहाँके मुँह वहाँ के दारू पीने छिल्लू। साला मुंह नहीं दिमाग खराब अंदर से करैया। तेरा जल रहा है। जा, पैसा लाउ भऽ गेलै। आरो आरो बेटा के बेटा के उ खाइ ले कहिया। बेटा के दियो ना कन का। दबा। अरे आ के ढौआ जाइए। भैया। नहीं हमरा कोइला जात हमरा सामान है। ए सर भैया सुना नहीं कहू ना कथी कहै छी। आरो दही एकरा। लू सार हमरा देबो। हमरा अहाँके देलियै। ला बेटा। कते पैसा भेल अहाँके बेटी? चल चल। 350। आरो आरो आरो। 350 रुपया लाउ ने ओतऽ। सार नहीं चूल्हा न 50 के आरो ला। पहिने लाउ ने उ पैसा ले गे बेटी पैसा ले। लाबा लाबा लावा ना ई पैसा सब ला। खाइ जते क्या 50 सौ। 50 रुपया के दै छी पहिले पैसा लाउ ना। गई भूजा है। आइएगा। आ ई है ना कथी? जाओ जाओ हो जाइए ओहिमे नहि भीड़ू। यार हम त ई पसंद ई पानी पूरी। के माई के जबर पानी नहि कर चुपचाप। अरे बाप। ए, के माय के क्या छक के आयो ना ए, के है ई सब के है? ना, ना। गे माई गे हमरा कला मारल हाउ। ए, ई के है कले ना बजी है ओए, यार। हमर बेटी है पैसा लाउ ना। दै छु ने सार सब उल्टा पुंडा देबै एक नहीं, आराम से। ये ये ना करी है ना त अहाँ के कोई नहीं लेत। नहीं वाला कला कर छी नहि ओना करी। ये घुसल कथी करी? पानी पूरी केना दै छियै? पानी पूरी दै छी 10 रुपया में दूगो। हमरा भूजा हाँ हम ही किन देब तब हमरा देवर बाबू कहबे ना। गे my गे ये यहाँ ये किन दू ना त। ए ए दे भूजा नहीं खाइ छियै। गोरकी भौजी अहाँ खाओ गोलगप्पा खाओ गोल गोल मुँह। हां मुए खबै ई लेबै। आ, हाँ तऽ ई 10 रुपया में पैसा दू। तऽ देबै नै? हाँ जी ए जी ई वाला बड़का है ई। 10 रुपया में दूगो लू। के माई के चटनी सब नहीं दै छियै मे? चटनी है। ए सार खाली पूरिये देता है ये पानी पानी कहाँ उनी है? नहीं हां। दै छै पानियो हां दे। आई दै छी। रुकू ना। हे कैला अहाँ ओना अपन बेटी के लऽ कऽ नहीं आयब। ई महानंगतिनी एकरा चलते नहीं बिका। एक सुन बंद चले ताहि दुआरे आइ ले बेटी एलियै। है बेटी जी होकर नहीं रो भाई तो आध कटुए लू। के साहब ए लू एहि मे मेरे लगा रखने साहब। रुकू दै छी लाओ ने एगो पूरी। पानी। लू। दू ये दू। ले ओ, हाय तो लाल भरि दै छी खुआ। पानी। आ, हाय लाल देवर बाबू के एगो चुमा दही आ my जो। गे ई केहन बात कर छियै? मजाक कैली भौजी है एकर एगो पूरी लू। काटो। भऽ गेलै लू। आई बोल के हे जाइ जा। छी। ए पैसा लाउ पैसा भऽ गेलै। कते कते भेलै हिसाब कर ले बेटी। 500। 500 रुपया लाउ। पहले हमरा खिया बढ़िया वाला पानी पूरी। पानी पूरी आब कते खाइब तकरो खैलियै। नहीं खियाबा तो जाए। ओए ले ले निकली ले पैसा। ले खिया देखला चटनी पेल के दहा नहीं तो साइकिल के पेनी में छेनी मार देबो। दै छियो कैला ओना बजै छै। आरो देखी हम तो ले लेब। लू। देख देखी सार पैसा लाओ पानी जल्दी। पूरी के सार एक्सीडेंट कर दिया। ओहने भऽ गेलै तऽ कहियो लाउ पैसा दियौ जल्दी से जाय जाय पड़तै हमरा सबके बड़ी दूरा घर है तऽ ओ जर गिरो धऽ के अखने हम पैसा लाउ जल्दी से काटू है निकाल तऽ बेटी गई पकड़ पकड़ लाउ जल्दी से। नहीं ओए, हिले है केना गई गेला ने जल्दी पकड़ के पकड़। रुक ना मटेरियल सब है। बे ई रिटेलिएशन तो हम कथ करिए। दियौ ना जल्दी। कते कते कते? 500। 500 रुपया दियौ ओहिमे से। 100। 100 रुपया भेल। दू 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 200 केना भेलै? 20 दू गो रुपया। ढवा भेलै। आ, दू गो ढवा। ओ तऽ दू गो भेल। 120। दस रुपी नहि ताहि दुआरे। 160 190। आराम से। 500। पाँच। भऽ गेलो। यार होतै। भऽ गेलै भऽ गेलै छोड़ दे बेटी भऽ गेलै। आरो होतै। नहि होतै चल। लाबा दुआ में दा ना नेमो कनी नहीं उतरल मारत भौजी। नेमो ला हे न होइ छै नेमो जो। अच्छी दादा। कथी? 20 रुपया भेल। चाचो देब आएगा। हाँ, जाओ जाओ ये जाओ। आ कच्चा बादाम हा। चल गे चल हट हट हटो हटो। देख ले। एनी हटो ना यहाँ। हट ना ना। एनी हटो। तब खिंदा सब सब कर। बस चल गिरो। गई दारू पी के केना करे छलै उछनर करे छलै केना? हौ दारू पीने तै से की बिक्रियो भेलिए नै एहन आदमी दुइयो गो चलि जेतै तऽ बहुते बिक्री चलती। हाँ गे बेटी सही बात कहै छी चल ओहि मोहल्ला में। चला। ये भाजा लय जब यहाँ। मंदिर को जाना चाहिए मंडी। ए, हे, मंडी से लाया बजंती। ए, आइए आ सामान करे चले लाबो से सामान कहाँ पीबा के जे चले लिया? शनि दिवस सब दुकान बंद है। सब दुकान बंद है या दारूए दुकान के खुलल छल से पीबा के चले लिया? नहीं माँ कसम दोस्त छल एगो रखने बियर एगो छोटके वाला हमरे एते टा तो ये। मार देलकै। अहाँ के बहाना में हम नहीं सकै छी। 300 रुपया देने छले ने से 300 रुपया लाओ अपने राखी बाजार। अहाँ के तो कहे के नहीं चाहे कोनो काम। जा देखी कथी? कतबो कहली सारा नहीं ले पैसा नहीं ले पैसा हमरा भौजी मारत। केकरा? हम अपन दोस्त के जबरदस्ती कान पकड़ के ल लेलकी पैसा। देखो अर्जुन झूठ नहीं बाजू अहाँ से कोई पैसा लिए न सकी हम हमरा ते बात है के। अच्छा गए जे भौजी अहाँ मर जाए भैया के कसम। आ देख लू हमरा लग- अपनी कसम। कोई फुटा कर दे चखन तोरा मन नहीं जरा 300 रुपया हमरा लग छल तरकारी तीमन लागी आ कथी के से साफ साफ कहू नहीं त हम कह दे छिने निमन बात होत। आ हमरो कैला दिया गेले हा कहल कि 300 के ना। हां। 300 रुपयो देबा। हां। आ एगो रेड बुल कीन देबा। हां। आ एगो एगो कैसी दुनार चली। कोन फुटा देखे चप्पल चपलिया देबा। चुपचाप हमरा 300 के हिसाब धरै न, झूठ बजी से तोरा बोलिए से बुझाई है। आ कहलिए भौजी माँ आती त बोलू भौजी ला डेयरी मिल्क भाई। नहीं खाइ छी हम डेयरी मिल्क, हमरा 300 रुपया गिनू है चुपचाप। बड़ा नहीं खाइबे कुछो निकाल 300 रुपया लता। नहीं। चुपचाप पैसा के हिसाब दूं, लेकिन हम कोई बोला तो सब बुझलू। सच्ची। हमरा बीच नहीं लगा हूं 300 रुपया लगा के दे। ए भौजी कथी के हिसाब करै छियै? या 300 रुपया दऽ के बाजार पठा लिया आ एको रुपया नहीं है, कथी कहै है? हम बोल ब्याज लगा देली, कर्जा लगा देलियै। ये हमरा सबके भूजा खेल का बहुत आदमी के खेल का भूजा। है त भूजा खा लिया त अहाँ सब अपन अपन ढवा के खा लिया ना, एकरा से हम अपन 300 के हिसाब मांगे छियै। नहीं ये इहे खेल का सब कोई क्या? ई हंस के भूजा खेलल। हाँ अपना पैसा से खेल का। तो कोन फुटा? नहीं नहीं हम 300 देने छलिया, घर में हमरा कते सामान घटल है से चीज लाबऽ लागी। आ टोला में का सब मौगी छौरी के तू भूजा के खेबची, लाज नहीं होई। नहीं खा के छले नहीं, सुन ना कही छला जते खाए के तते खाओ सब के खियाई। बात के अंदर ढवा भाई कि नहीं? आय त हमरा का मर छाओ? जाओ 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 अहाँ जाओ। करेजी खैला। करेजी खैलिया आ ये के हम दिमाग खावा पी लै छी त हो सब सब से जाइ छी। 20 रुपया छेले उबरल। 20 रुपया के कथी करब हम? कथी 20 रुपया में हमरा कोन घर के सामान चाहिए आता है? आइ दिन से ऐसन आदमी के देब हम ढवा, कोनो चीज लाबऽ लागी। संपापड़ी चले लो। सन पापड़ी खावा यही जाइ छी फोन करे आ भैया के आ कहै छी सबे बात कथी कथी। आइ ए भूजा वाला के छै ससुर छै से ओकरा बिकाबे के ठीक कर छलियै। आइ जोश जोश में सब के होश पुरा देले। मैं दारू पी के आबै छी त घर त लुटा देलियै। आइ आब कथी नहीं पीबे। नहीं पीबे, पीओ चाहे मरू, हमरा कोनो मतलब नहीं है। घर में हमहूँ 4 दिन खाना बंद करै छी। या मर जेबी भौजी, आब नहीं होता।